बनेलियै आ हमरा दालि भात नहि घोटाइत रहैया। कम से कम ओहिपर तरकारी, अचार, पापड़, तिलौरी सब चाहबे करी हमरा। अरे भुजियो तुजियो रहै छै ने तऽ बना लै छै लोक, खा लै छै। हमरा तऽ कुछो नहि छलैया, छुच्छे दालि भात बना कऽ धऽ देलियै, नीको नहि लागै छै। जाइ छै कनि ढुरबा भैयाके घरे, कहबै कि भैया कनिका तरकारी देथिन। होतै बनेने ओहो तब ने, होतै बनेने तऽ देबे करतै, नहि होतै तऽ नहिए देतै। लेकिन की करबै, तऽ दालि भात हमरा नीक लगै छै हैये नहि। नहि नहि होतै बनेने भैया की कहबै तऽ देबे करतै, आ नहि होतै बनेने तऽ कहै कि भैया तऽ किछु मार्केटसँ मङ्गेथिन बाजारसँ, आ वही बना कऽ हमरा देथिन, या चाहे ऑनलाइनसँ मङ्गा देथिन। अरे भैयाके तऽ एते दिल मन साफ छै कि जे लोक कहै छै तकरे देने गेल, जे मांगलक सब देने गेल। जाइ छै कनि हमहूँ मांगे, देखै छै तरकारी दै छै कि नहि करै छै। अरे बौ नहीं धी पेट लकथी, बौ नहीं धी पेट लकथी, रोटी तरकारी बनाबै छी, रोटी तरकारी बनाबै छी। रोटी तरकारी अच्छा से बनेलहुँ हन, आ पाथर एला कऽ खाइ छी। ओ धोथिया लैला में जाकऽ बैसल है कऽ, ओकरा भसरब तऽ भूखले मरि जायब, हम भूखले मरि जायब। ताहि दुआरे जते दिन मन हेतै दिन रहै दिन मौगीके लहर लहरमे बढ़िआँ बढ़िआँ चीज बना कऽ खा लिअ। तरकारी बनेलियै हन, इएह तरकारी साँझोमे खा लेबै, एखनो खा लै छी, दोबारा बनबै नहि पड़तै हमरा। कथीके गम है, कथीके गम? हैं, कहलकै सएह पर झिमकी देला मौगी सब कि हाँ हमरा मार पीटबै तऽ हम लैरा भागि जायब। जो ना लैरे में रहिया कहियन जे से हमरा दोसर कऽ देतै भाई बाप फेर। कहलन कि भैया तरकारी बनेने छथिन, कनि देथिन ना। ओ हाँ, केकर कनिया भेलियै अहाँ? देखिए देखिए, केकर कनिया भेलियै, केना घरवाला के नाम लिए देथिन। हमरा नहि पहचाने छथिन, हम समतोलापुर वाली भेलियन। ओ मंगला के कनिया छियै? हाँ हाँ। बुझियौ बुझियौ, ए हम तऽ कनिया मना के चिन्हतो नहि छियै जे केकर केकर कनिया है से। छोड़थिन ना भैया, चिन्हे जाने की कोन जरूरी है? हिंद कोनो जाइ छथिन अगने अगने जे कनिया मनिया के मुंह देखे? कथी लेब से? और ऐसे ही हमर भैंसुर भेलखिन तऽ केना मुंह देखथिन जे पहचानथिन ना चाहे कुछो। कहलनि कि कनि तरकारी देथिन, दालि भात बनल से हमरा नहि घोटाइया। बैसू बैसू, आराम से बैसू। देखियौ, अरे जे किछु खा के हुए हाँ। बेहिचक मांगि के खा सकै छी। देख तऽ केहन बात कहै छथिन भैया, भैया ई केहन बात कहै छथिन? जा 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 जा, हम छुआइयो गेलियै। अरे रे, ई तऽ भैंसुर होथिन, हमरा बुझाइ पड़ै कि आब तऽ गंगा जमुना नहाय पड़तै ए, तभी हम आब सुख ई होबै। सब बात नहि रहलै आब आजुक युग में, बुझलियै? आब के माने है भैंसुरा भाबो? नहीं नहीं भैया, ऐसा बात नहीं, अभियो लोग माने छै कि छुआ गेलियै ने हम। ई कटोरा में लऽ कऽ की करबै रे? यहाँ तऽ यहाँ बैस कऽ खाउ थारी में हमरा संगे। भैया, ई केहन बात कहै छथिन? हाँ। भैंसुर छथिन, दऽ देथिन हम निकालि कऽ। ठीके कहै छी, कोनो बात नहि, कोनो बात नहि। ओनाहितो हमर जे घरवाली जे लहिरा चलि गेलनि झगड़ा कऽ कऽ हमरा से, बुझलियै? हाँ। तऽ खाना घरमे कोइ बनाबै वाला है नहि, अपने से बनबै छी, अपने से खाइ छी का। भैया तऽ ताहि दुआरे खाउ। देख देख देख, हिनका में केना खेबै भैया, केना खेबै हिनका में? भैंसुर छथिन, बात केना मानै छथिन भैया? अरे दऽ देथिन ने कटोरा, हम लऽ कऽ अरे नहिरा। भैंसुर भाव वाला बात खत्म करू कनिया, है ना? अरे जाओ, दऽ देथिन, हम खाओ लऽ कऽ चलि थारी। जेबै, अपना घरे खा लेबै भैया। नहीं नहीं नहीं, देख देख देख, से बात नहीं मैचिंग केहन बात नहीं कहै मैचिंग। देखियौ, अरे लोक सब देखथिन तऽ की कहतै भैया? अतिथि देव के समान होइ छै। अहाँ एलहुँ हमरा अंगना में तऽ अहाँके आदर सत्कार होइ के चाही बढ़िया जकाँ। आँय, अहाँ लिअ, खा लिअ, खा लिअ, खाउ। देख, देख, आइ। भैया। खाउ। हटि कऽ खेत भैया, छुआ जेबै हम। ए छुआ तुआ वाला बात छोड़ू ना। ये सीरियल अहाँ देखै छियै टीवी में? आँय? भैया, देखै छियै। ओहि सीरियल में भाबो भैंसुर ससुर सब मिल के एके साथ खाइत रहे टेबुल पर। हाँ हाँ, तऽ खाइत रहै छै, हाँ। हाँ, लेकिन आब उ जे है समय आबि गेलै हन एक साथ खाय वाला। लेकिन भैया, हाँ, कते नीक रहै छै ओ सब कि सब परिवार मिल के एके जगह खैलक। वएह ना, वएह ककरो ना। पेट नहि कमल। एनाहिते खाय के चाही। आ अपना सबके नहि छै हाँ, कि मर्दावा सब पहिले खा लेतै, बाद में मौगी सब खतै, आ ओहि कारण में मौगी सब ला कुछो बचबो नहि करैत रहै छै। कते घर में देखै छियै तऽ। एनाहिते आयल करू हमरा अंगना, बुझली? हम आदमी के भूखल छी क आदमी के भूखल छी। आय, हाँ भैया, कते नीक छथिन। आय, से तऽ ठीके कहै छथिन। हालिया हमरो खिया सकै छी अहाँ मुँह में। खा लिअ। ई भेलै अहाँ के भावो भैंसुर के प्यार। हाँ, सही बात छै। बाप रे बाप, कते हाथ में मीठा छै यहाँ के ये। हाँ भैया, ओना तऽ हमरा हाथ में बड नीक छै, बड़ा जस छै। हिनका जे खिला देबै ओकर भरि पेट खाना, दिन भर भरि राति तक भूख नहि लगतै। आर खथिन ना। कहलहुँ की? हाँ भैया। खाना पीना के लिखताई रहे बनाबे के, तऽ साँझ में आके किए नहीं बना दै छी? तऽ कहथिन तब के। हाँ, आके कहथिन बना देबा, दुनू भाव बहिन मिलके खायब। हाँ, अरे अरे सब रंग के चीज बनाबै। आइ पनीरे बनबै त काल्हि होतै त खीरे पूरी बना लेबै, दाल भात तरुए बना लेबै। अरे जे जे मन में होतै सब सब रंग के खाना बनबै। हाँ हाँ, हमरा बुझबै कहै कि छै भैया। अपने घर है। हमरा भैया खाना बनबै में बड लूरि। हमर बाप जे छलखिन होटल में काम करै छलै, तऽ हम 2-3 बहिन छलियै, 4 बहिन, तऽ सब बहिन हमहूँ सब होटले में काम करै छलियै। प्लेट उलेट धोइ छलियै तऽ देखै छलियै मर्दाबा सबके खाना दाना बनबै, तऽ सीख गेलियै। से हम बड़ नीक खाना बनायब हम। आ कते दही टाक भऽ के बैठल छियै का। हाँ आ भैया। तखन छलै घोघ तन्ने, आ कभी देखियौ पर्दा हटा अरे लेलियै। हमरा आब लाज भेलै लाज ई जे कहलखिन हमरा कि बाहर में लोग एके टेबुल पर खाइ छै, से हमरा दिमाग में उहे बात दौड़ैया। आब देखियौ हमर फेस अहाँ देख रहल छी, अहाँके फेस हम देख रहल छी। हाँ भैया। दुनू आदमी के बातचीत भऽ रहलै हँ। बात बढ़ते बढ़ते जे आगाँ तक चलि जेतै। हाँ। दुनू आदमी के मोबाइल नंबर, अहाँके मोबाइल हमरा में एतै, अहाँके मोबाइल नंबर अहाँ में जेतै। सही बात कहै छै भाई, सही बात कहै छै। फेर दुनू आदमी के चीटिंग चलते मोबाइल पर। हाँ, हाँ, हाँ। ओहिके बाद वीडियो कॉलिंग होतै। वीडियो पर कोन बात कहै छथिन भैया, बगले में तऽ हमर घर है, जब कहथिन तब हम दौड़ के चलि अबै। आ तें दुआरे एगो बात कहली। हाँ हाँ हाँ। खाओ, आली आली ला, खाओ। हमरो खिया दिअ, हमरो खिया दिअ। भैया एते स्वादगर केना बनेने छथिन देखी। गाँव घर के बुढ़िया सब की कहत, भाव भैंसु के रिश्ता अलग रिश्ता होइ छै के, ओहिसँ हटि कऽ रही नहि तऽ छुआ जाइ है। बुझलियौ? ओ सब नहि होइ छै, नहा लेबै गंगा जमुना जाके। उ सब हमसब नहि मानै। साल में एक बार जाके नहा लेबै ना, जते छुआ छुआ गंगा किया नहि, पोखरिये बगल पोखरी पर नहा लिअ। से तऽ ठीके कहै छै भैया, ओ तऽ भेलै गंगे जी ना। गंगा जी भेलै। छोटकी गंगा जी बनि लेबै, ओकरे में नहा लेबै जाके। भाबो। हाँ भैया कथी ना। हिनकर मर्दा पर जे है सुख होया कि नहि, सुख होया कि नहि से धूर जैथिन, धूर जैथिन। पियक्कर है हमर मर्दावा। देखै छियन कि दालि भात कते दिन से खाइत खाइत हमरा मन उबिया गेल, तब हम एलियन हिनका लग सब। दाइले भात दिन राति चलै तऽ है। दाइले भात, दाइले भात। आ हमरा लहिरा में बाबू करै छै खेती पथारी दोसरा सबके, तऽ ओ सब देलक तऽ हम दालि पीसा पीसा कर कैली। कते कष्ट काटै छियै। हम तऽ अपन 9 तरुआ 6 भुजा बना खा रहलियै। देखी, देखी भैया। बहू है नहि घर में। से भैया एहन सुखाराम छोड़ि कऽ दीदी केना चलि जाइ छथिन नहिरा? वएह बुझियौ ने, वएह बुझियौ। आब खा खा खा, बुझियौ। भैया हमरा पेट भरि गेल। ओ तेरी प्यारी प्यारी सूरत पे किसी की नजर ना लगे, आ भावो हो तुम, भावो हो तुम। एनाहिते दुनू आदमी के प्यार है। माँ के माँ। लेकिन लेकिन पहिले ई खाइ। मंगला भैया कनिया ई ढोरा भैया के नाम की करे छै? ओहो तऽ ओहो चौकी पर बैठ के आ देखऽ तऽ उ ओकरा खियाबे है, आ ढोरबा भैया के ओकरा खियाबे, आ मंगला भैया कनिया ढोरबा भैया खियाबे। तोरी बहिन के ढोरबा भैया उ तऽ ओकरा भैंसुर लगते, आ मंगला भैया कनिया ओकरा तऽ भाबो लगते, तब केना संग खाए? तोरी बहिन के लाज विचार नहीं छै ढोरबा भैया के। माय के हाँ टी टी कर रहल है, हाँ टी टी कर रहल। एना नहीं ते जाइ छै मंगला भैया के, आ मंगला भैया के माय के कहे पड़ते, नहीं तो जुलुम भए जेतै, जुलुम भए रहल है। जाइ छै कहि दे। भाबो। हाँ भैया। भाबो। तो कहलियन कि जे राति में मछली मंगा दियन। हाँ मंगा देथिन ना। आँय? रेहुए मंगा देथिन। कते मंगैथिन? बढ़िया जकाँ जे 2 किलो मंगवाबै छै रहु मछली, ओकरा तैर के झोरिया के बनबे के है। बुझली? बाप रे, मुरही मंगा लेथिन। हाँ। आ पहले फ्राई कऽ के मुरही आ मछली के नाश्ता भऽ जेतै दुनू गोटा के। ओहिके बाद? ओहिके बाद कढ़िया के मछली आ भात। कुहक कुहक बोले काली कोयलिया, भोरे सुनावेला तान रे। कुहक कुहक बोले काली कोयलिया, भोरे सुनावेला तान रे। कांधे पे हलेल के चला किसनमा, कांधे पे हलेल के चला किसनमा, निहुर निहुर रोपे धान रे। वही देशवा में घर मोरा बाटे, नाम बा हिंदुस्तान रे। जाइ छै खेती पथारी ते। ओ मंगला भैया। हाँ। कतऽ हौ? कतऽ घर जाइ छै, कनि कतऽ जेबै कनि? ओ। गेल छलै कनि आरी कोना बनाबे ला खेत के। ओ, आ तोहर केना तऽ दोसरे आरी कोना बना रहल है। है, ई की बाजै छै कछुआ? मारबो छोटी मुँह बड़ी बात, मारबो मुँह फुला देबो सीधे। आ ओ दुगो एक चाट मारो लगो तऽ बर्दाश्त कर लेबो, बुझलो? आ जे हम बात कहबा तू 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 बर्दाश्त नहीं कर सकै छ। अरे कोन बात तू हमरा कभी जे हम बर्दाश्त नहीं कर आओ सकै छी? भैया, भौजी के समझाबे आर नहीं छ। भौजी के समझाबे नहीं छा। हाँ? अरे भौजी समझदारे है, कोनो बुड़बक थोड़ी है जो ओकरा समझेबै। ओ, एहन समझदार है कि बुझो तऽ की हाल है, ता तोरा नहीं हाल तऽ बुझबो तऽ की हाल होते। अरे तू कहे की चाहे छी से पहले बाज ना। आय हो नहीं बाबा भैया तोहर बियाह था। हाँ नहीं तोहर कोई है अपन आदमी ना? हाँ गांव समाज के आदमी है ना? हाँ हाँ गांव समाज के। आय हो तोहर कनिया ओकरा घर पर जाके हाँ बाप रे बाप जेना लगे सैं बहू है, जेना जोरे बैठ के खाइत रहे उ ओकरा खियाबैत रह आ उ तोहर कनिया ढोला भैया खियाबे। हाँ आ ढोला भैया तोरा कनिया खियाबे एके थारी में लगे कि सैं बहू। बाप रे बाप बता भ गेली हन। हमर कनिया ओकरा भावो लगते, हमर कनिया के ओ भैंसुर लगते त केना के थारी में भाव भैंसुर खा लेतै? ए भैया भैंसुर नहीं कह, अब अगर दूल्हा बन गेला जेना खा मारबो मुँहे फुला दे, उल्टा सीधा बात नहीं बज हमरा बहू के बारे में। हमर बहू एहन ओहन नहीं छै, भावो भैंसुर के बहुत लिहाज करे छै। जखने ससुर के देखै छै त एक डेग हटि के चलै छै, भैंसुर के देखै छै त दू डेग हटि के चलै छै। आहा, केहन है ने तोर कनिया से तू देखबो ने तू अपने जानबो कि हमर कनिया केहन है। की रे कछुआ, तू सही बोलै छी कि तू झूठ बोलै छी? कसम से कहै छी हम अपना आँखि से देखलिया। देखी कछुआ, अगर ई बात गलत होतो तो तोरा छोड़बो नहीं, देख ले अब्बा। कोदारी सार बीचे बीचे फेंक देबो तोरा। हम हमरा तू काटि दियो हम चलते बुझलो। हाँ तो हम तू देखबो ने तो तो अपने कहबो कि ठीक कहली कछुआ। अच्छा ठीक है, तो जाइ छी हम अपना आ घर। उहो तू तो माय के माय ई पल्लो है सा साड़ी के हाँ। एक उघाड़ के आ पलती मार के आ बैठल ह दुनू एक ठाम खाइत रहे। बाप रे बाप ई मोगी के ई मजाल हैं कि भैंसुर साथी एक थाली में बैठ के खेतै, कनो ओकरा खिएतै ओकरा खिएतै। ई त ससुर भैंसुर के हाथ पार क देलकै हैं? इएह ने, ससुर उहो तो- भैंसुर हाथ भेल सैया बेला भेल से वाला बात भ गेलै। उएह तऽ उएह आ गानो आर गाबैत रहा ढोला भैया आ तोर कनिया सुनैत रहा। जे कछुआ आवाज से आगे नहीं को, ऐसे आगे नहीं को, हमरा पित्त से पूरा खून खोल रहल हो। आइ मोगी त काटि देबै दू खंडी हम कऽ भैया देबै। हम नहि सोचलियै कि तोरा बहू एहन है तऽ बाप रे बाप तोर बहू तऽ की नहि हौ। कछुआ लेकिन ई बात केकरो नहीं कही, अपना मन में रखने रहो, मन में रखने रहो। देखिए आइए हम मोगी के भक बताबै छी। भैया हम केकरा कहबै? हाँ अपना और मन में जे बात देखै छियै तऽ हम अपना मोने में रखै छियै, ककरो कहल नहि जाइ छियै, खाली तोरे कहलिया तोर कनिया रह ना। अच्छा ठीक छै कछुआ, चलै छै आइए हम देखाबै छी मोगी इज्जत के। बचबेगा तऽ देखाबै जल्दी छी जा मोगी के। बुझलह, नहि तऽ जाइ छियै हम। कखनी गेलै मांगला छोड़ा, अखनी धरि नहि एलै हँ। कहलियै बारे जलखै नाश्ता खा ले तब जिया, तऽ ओहिना कोदारि लए लै छै कतहु चलि दै छै खेत पथार। हँ नाश्ता टा नहि केने छै बेदरा, खा लेतै एकर तब जेतै पानि पी लेतै, घंटा कामो करतै। की करबै हम धिया पुताके कहबे ने करबै, आइ काल्हि धिये पुते बड़ मत सुन। ओते कहलियै बारे खा ले तब जिया। ये my हाँ एली पहले कनिया काम है। एक घंटा भए गेलो घर से निकालला। एक घंटा भऽ गेलै निकलला? एक घंटा। कतऽ गेलै उ? तब हमरा देखी भनसा भात चढ़ा देने रहो, कुछो ने कुल्हा फूकने रहो, चलि गेलो बुझली। हाँ तब हम भनसा केलिए हँ, अंगना घर कहलिए क्या दै छियै, मंगला नहि एलै ओहो नहि खेने छै। बाप रे बाप, देखी छौड़ा के यहाँ छोड़ देलकै अपने अंगना के नहि घुमल घुरे टंडेली के नहि घुरे। बाप रे एक घंटा एहि के मतलब कछुआ जे कहलकै बात सहिए निकललै, सहिए हाँ निकललै। नहि लिअ दै छौ तोहर बोल। हाँ केना लै देतौ, एकदम बेलाज भऽ गेलो बेलाज। घरबाक भैया के चिन्है छी ना? हाँ तऽ चिन्हबै हमरा ना। बहू के तऽ भैंसुर लगतै। एगो खुद भैंसुर दियादी में के कंडा दिया छै हमर। तब आ तेकरा थारी में कहा दुनू बैस के दुनू खाइ छै, ओकरा उ खियाबै छै ओकरा उ खियाबै छै। ओहि ठोकी चलि गेलै। हाँ वही टोला चलि गेलै। देखी केहन कुत्ती पचटी भऽ गेलै आ छौड़ा दुनू देखे बा टुकुर टुकुर तकै है, हम भनसा तकै है। करै छियै ओकरा खातिर तोरा खातिर ई जे जाइ छै कुत्ती पचटी के दूटा छौड़ा के लेने जेतै ने साथे साथे, एकरा दुनू के छोड़ि देलकै अपने बौआल घुरे है। उ छौड़ा ढोरबा तऽ भैंसुर हेतै ने ओकरा, तऽ उहे ने कहै छियौ। ओकरा हमरा की करल, ओकर बहू आइ काल्हि नहि छै, चल गेल छै नहिरा लड़ाइ झगड़ा कए के। बाप रे बाप, तें दरू हमरा बहू के फंसा के रखने है, बलहा के रखने है। उ केना के फंसा खाउ रख चल अखनी अखनी निकल होतो ओकरे अंगना में। हल्ला नहि कर मंगला, आरो भैंसुर हेतै तऽ ओकरा संगे केना के उपस्थित रे गए तऽ कछुआ हमरा झूठ कहते, अगनो में नहीं छल तऽ कहलियै अगना में छै, कछुआ झूठ बजै, लेकिन आब हमरा पता चललै कि कछुआ सही बाजि रहल। आ मौगी होतो ओकरे अगना में। बहू नहि गेल हेतै ओकरा अंगना। तू चल ना तऽ एक बेर ओकरा देख लै अंगना छी। मने ओकर माय छै ने, ओकर बहू गेल छै नहिरा, ओकर माय गेल छै ओकरा कतऽ ने कहै छै तीरथ। एतऽ बैठ के की करबही, चल देख खोजने आबै छै कतऽ छै नहि छै। चल झूठ बात कहल कहू ना छोड़ा। कान कटा देलक, ना कान काट दोसर के ओकरा बोल के अंगना हम मौगी दूसर भेल छै, दोसर गोरे के अंगना गेल। आ दोसर हमरा दोसर कि मंगला के बौ केहन बोल बहार भऽ गेलै कि अगने अगने बौआल घुरे ही का हैं, नहि। ओकरा कोन चीज के कमी दै छै? धिया पुता काम टल हमरा नहि छै घरमे, बौआल पड़े छै कनिया दू दू टा के जन्मा लेलकै हमरा कपार में साइड देलकै हम ओकर गुहा गर्तर करबै। एक रति मन नहि टिकै छै अंगना में उड़ै छै हम कहै छै बाहर भीतर गेलै है। चल अभी चल। काइए लै छै चल चल निकल आइ चल खा के दुनू घर में रही है दुनू के टांग हाथ तोड़ देबो। कोदारि ने चल कोदारि धऽ दही कोदारि एते धऽ चल जल्दी रह दही आ दुनू घर से बाहर निकाला तऽ टांग हम तोड़ देबो। आबै छै तोरा माय के खोजै। भैंसुर जी। हाँ भाबोजी कहै छियनि भैंसुर जी कि एते सुख तऽ हमरा साइयो पर नहि मिलल। देखियौ सुख वाला से होय के चाही आय आ जया भोगिया के सुख के बारे में पते नहीं तो उ सुख कतऽ से देत कतऽ से देतै। सही बात कहै छथिन भैंसुर जी। रे सुख दिए ला हमरा सन के मर्दामा होय के चाहिए। देखियौ भाबो के यहाँ जे भैंसुर भऽ के सुख दऽ रहलियै हन। सही बात है। एहन मर्दामा न होय के चाही। हाँ एहन मर्दामा होय के चाही भैंसुर जी। आ जकरा लुइरे नहीं रहतै सुख दिए के उ कतऽ से सुख देतै। हाँ बाप रे आइ तऽ केहन होइ छै देही नहीं हमर सैं केतबो मन खराब रहलै एको बेर नहि पूछलकै कि हाँ ये खाना खेली कि नहीं दिवा दुखाया दवाइयो बिरला दू कि कहियो देह पर हाथ देने हो कहियो ना से देखियौ आइ कहियो ना तब ना घर वाली ठीक है यो आइ तब ना घर वाली ठीक छै। हाँ सही बात ओना तऽ भागे जेतै का सब सुख नहीं देबै तऽ बहुटी कर नहीं टिकतै नहीं टिकै छै भागि जेतै। हम तऽ झकै छी कि हिनकर कनिया केना चलि जाइ छै दीदी केना चलि जाइ छै हिनका छोड़ि छोड़ि। ओकर धोथिया के नाम नहीं लिया ओ धोथिया तऽ सोहाय नहीं है के कारी कारी मुंह न है बुझलियै दांत है कनी निकलल तऽ हमरा पसंद नहीं पड़ै है ओ तऽ ओहि दुआरे ओकरा से दिल हमरा नहीं मैचिंग करै। ओ तऽ बात तऽ अतऽ छै ने पटरी नहीं खाइ है ना तऽ तें दुआरे भागल घुरै हमरा छोड़ि कऽ। हाँ आ जाइ दियौ भैंसुर जी चलि गेलै तऽ की भऽ गेलै हम छियै ने हिनका लग। आब हमरा किस्मत में अहाँ आबि गेलियै हन अब अहीं लऽ कऽ हम उगबै आ अहीं लऽ कऽ डूबबै। दोसरा है दोसरा के है हमरा दुनिया में। सही बात छै भैंसुर जी के रहतै दिल के बात अहाँ जे बुझबै तऽ अहीं के भगवान बुझबै ना। सही बात छै हम सबटा बात हिनका कहै छियै ने आ हिनको कोनो मन में कोनो बात होतै तैयो हमरा कहथिन। किया नहीं कहबै किया नहीं कहबै। हाँ भैंसुर जी आइ अहाँ के भूख लगलै तऽ हमरा अंगना एली ने खाय ले एलियै एलियै की तेनाहिते हमरा जे कुछो मन होतै तऽ अहाँके कहबै। कहतै नहि तऽ देखी एक दूसरे के कहै छै तब ने दुख पीड़ा समझै छै। तें दुआरे कहै छी का एक दूसरा के जे दुख दर्द लोक समझलक हाँ वएह इंसान महान कहै छै। सही बात छै भैया देखी। हाँ बाप रे बाप देखी देखी गए बेलजिया देखी छुधार ली का देखी क्या लगतो तोरा क्या लगतै तोरा देख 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 ये ये भैंस ये भैंस लगती है भैंस तो भैंस से दे जाता बच्चे ये ये नहीं देख देख ये क्या भाई ये छोड़ दे ये भैंस लगती है ये मां के बाद एकदम लाज कर भैंस भैंस से दे जाता बच्चे भैंस से हां ये हां ये भागो भैंस क्या अरे बाप रे ये नहीं मार नहीं आई ये पागल बन गई आई चल धिया पुता घर पर कान रहल छै भैंसुर संगे देह जतबा रहले भैंसुर संगे आगे ले आगे में ना काटे गेल कता गेल कता अगर पापी आई अगर भैंसुर है गाय गेल कता गेल कता निकल निकल घर में छा घर में छा ओकर सियाई आबि गेलै का आइ हमरा छोड़तै नहि आइ हमरा ढाव ढीला कऽ देतै तैं दुआरे चौकी तर में घुसिया गेली हन पते नहीं लगतै हम कतऽ गेलियै से। हाँ गेल कता गेल गेल कता गे मैया गेल कता कता डूब गलो ई कता भी लागल घर में नहीं छा बाप रे बा नहीं छ घर में बाप रे हां इनु केले कता कोठी में रहता घुस गेल नहीं छ घर में कहां है के कहां है एही सब नुकायल छै। अरे तोरी के सरवा के ई देख ई देख ई देखा छी हेतरा भैंसुर के ई चौकी तर में घुसल है। निकलै छी निकलै छी निकलै छी चल भाग गेलो बौ भाग गेलो इहे चार काम तोर बौ भाग गेलो तब तो रहै छै की तोरा हिम्मत केना भेलो हम बौ के दे जाते अरे भैंसुर आ भावो कुछो ना बुझ नहीं बुझै छी कनिको भावो भैंसुर के कते पवित्र छै छाय में पर छाय में सड़ जाइ छै त ओकरा गंगा जमुना जाइ छै नहाय ले मंगला गोर भाई हम तोर होबौ दियाद में चल जा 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 ये केला मारै छै तोरो झाट हां घर में काम धंधा छोड़ के आई भैंसुर से कल के चूड़ा मुरमुर दही खाटा भैंसुर बाबू में हंसी हां हंसी ठटा ये ओनाहि तो हमर बहू जे हमरा नहीं देखे में नीक लगै है। हां कनी किया मुंह वाली है दांत कनी ऊंच है तब दुनू आदमी के मैचिंग नहीं करै है। केना चाली कि ओकरा बहू के हम हाथ नियाली ने भावो से मैचिंग कर रहले हन बात। हां देखी देखी ये मारे के छियै एकरा झाट ना ये बाप रे हां सार पानि पानि भरले, पानि पानि भरले। देखियो अथी में पानि पानि भरले, सार हगा देबो हम तोरा हगा। हे उ खांसी जे गाय ने दही अपने एहन एहन काम करै छै। बाप रे बाप, लोग सब सुनते त की कहते? अई बेला जी में सरमी। खत्म कर दी एकरा, खत्म कर दी। दीपनेसी गए गाय दीपनेसी केहन रहो खानदान में गए? खानदान में केन रह गए। जे तू हमरा कहला कि त कैलक। हां हां, दाल त बना के धो देबो भुजियो नहीं। तेल लगा दियो, मालिश कर दे। तोर माय भौजाई भैंसुरे संगे खाइ छौ, भैंसुरे संगे रहै छौ। त की करबै? ओते मान प्यार करके साथ में खेलकी, कहियो हमरा साथ में बैठे ला खेलक। तैयो बाइसे छौ। तैयो बात ई बात बात पहले माय बेटा के खराब लगै छै। जी तैयो बाइसे छौ। टीवी दमाव खार देबो, टीवी दमाव खार देबो। सार कहीं के छी हतरा कहीं के खलकरा कहीं के निर्लज पतित कहीं के। बड़का भैया कहीं तोरा शर्म लगै हो? बड़का भैया हम छियै, हमरा की कहि रहले हन? तोरा कुत्ता बिलाइ कहबो, बड़का भाई नहीं कहबो। तो चाल छिछा खराब हो कर, खराब हो चाल छिछा। चल मगी चल, सबसे पहले तोरा गंगा जमुना स्नान कराबै छौ, तकर बाद तोरा एकर बहुत तऽ छुबर ले कोइ खेती। हां चल चल चल। बाबू फोन नंबर देने जाओ, 56 वाला नंबर है ना? फोन नंबर तोरा के छाती धड़कै छौ। चल चल तोरा तऽ हमे आइ तऽ हमरा पुतोह के चमड़ी तोड़ि देबो। बुझियौ बिना मतलब के मारि खा गेली हम, आइ बिना मतलब के मारि खा गेली। सरबा के हमरे चाल चलन नहीं ठीक है का? आइ अपना माँ बहू के मारि पीट के लैरा बेला देलियै आ दोसरा बहू पर हम ध्यान देने छियै का? आइ तऽ लोक हमरा पूजा थोड़े कहतै, ओ तऽ मारे पीटबे करतै ना। आइ हमरे चाल ठीक रहै का? ऐसे बढ़िआँ होतै कि जाइ छियै बहू के विदागरी करा कऽ लऽ अबै छी का, आ बहुए धऽ कऽ रहब आ आस पास मौगी के ताकी झाकी करबै, यहीं हुलकी बुलकी मारबै तऽ ओकर मर्दबा तऽ मारबे करतै का। ऐसे बढ़िआँ होतै कि विदागरी करा कऽ हम लऽ अबै छी अपना बहूके आ अपने बहू धऽ कऽ रहब। दर्शक बन्धु, अहाँ सबके टुकु टुकु तकै छियै का? अहूँ सब सीख लियौ, बुझलियै कि नहि? समाजमे देख रहल छी एखनो कि अपन बहूके जे छोड़ि कऽ आ दोसरा बहू पर ध्यान देने रहै छियै। तरह तरह के मेटर उठि रहलै हन, तरह तरह के हवा उठि रहलै हन। तऽ एहन बात नहि हेबाक चाही। जे बात हम गलती केलहुँ हन ओहन गलती अपने सब नहि करब।